गे गाय बन्हने छै कि खुले है? गाय दैया, गाय दैया। हेलो, यागा सब पाछा जम्मे आदमी के प्रणाम करै छी। गे केना छै दियादनी, ठीक छै ना? गै दीदी, गै कथी कहियौ गै, अयली या तऽ हमरा बड़े मन खुशी जे शिवरात्रिमे लोकके मैरिज डे होइ है भैया सबके, तऽ केक कटला, माछ भात के भोज, तऽ मांस भात के भोज, लेकिन भोला बाबा के बर्थडे ने कथी कहैया एनिवर्सरी मे सबके भूखले उपास, बैर खियतौ राति ने बैर पाबनि कहै कैने रहे ना। हाँ, सब गोरा के प्रणाम। केना छी बौआ, ठीक छी? देखियौ हमर जाउ तऽ लगती जम्मे गोरा के एके बाजे कहै छियौ दीदी गै, मोबाइल मे रंग बिरंग के वीडियो देखै छै। वीडियो मे हम सब जतेक भी चैनल हमरा सबके ये भी आई म्यूजिक पर अखन बिकाउ कनिया सीरियल चलि रहल है, तहिना Ishika entertainment, Ladua comedy, Anmol Maithili comedy star, सांस फूलि जाइए तऽ चैनल के नाम बिसरि जाइ छी, बुझले? जतेक कॉमेडी देखने छै सबमे किछु ने किछु मैसेज दै छियै जे हमर दियादनी बेटी पुतोहु देखै, किछु ने किछु सीखै। लेकिन भैया, आइ काल्हि के जमाना केहन होइ से बुझल है? गै की बजबै ताहि पर ध्यान नहि देखतै जे कलकतिया वाली केहन साड़ी पहनने है, केहन चूड़ी पहनने है। गौर से देखतै आ भोरे भेने साँइ के करेज पर जाकऽ बैठ जेतै, कहतै कथी ये ओहने कपड़ा हमरा कीन दू। दीदी ग, जिंदगी है तऽ खुलि कऽ जिया के है, जे खाय के जे लिया के से लिया के है, लेकिन बोली पर ध्यान देबऽ के है, है कि नहीं है? एक बाजी ताली बजा दी। सबसे पहिलका बात, हमर सबके यूट्यूब चैनल है अरुण विजया ऑफिशियल, जाहि पर रंग बिरंग के गीत नाद तो सब सुनने हेबे। हाँ, हम सब वही चैनल पर संस्कारिक, व्यवहारिक, सांस्कृतिक सब रंग के गीत नाद ओहि पर रखै छी। हाँ, चलो खुश रहू बाबू, बढ़िया रहू, लेकिन एने का ऊपर जाए तऽ पढ़ि देब। ला देखियौ तऽ हमर कथन एक गो बात, झिझिया गीत गलियौ तऽ झिझिया तो सब खेल ले नहि, जट जटिन गबै छी तऽ जट जटिन कर खेलै छै सब रंग के। वही चैनल पर दीदी उजरा मिठैया वाला गीत जे आयल रहै, सुनने रही ना? गए गांव घर के समस्या सबके, जे बूढ़ पुरान के दुख तकलीफ है, नवजवान के तकलीफ है, वही पर हम सब गीत बनबै छी आ कॉमेडी बनबै छी। अखने गांव समाज में एहने चलि आयल है, उजरा मिठैया सन के समाज भऽ गेलै। देखबे करैत होबै जे आदमी जीबै है तऽ केकरो खोज पुछारी नहि, आ मरि जे जतऽ तऽ बुढ़िया के प्राण छुटलै तऽ उतरे महे सुता देतौ हाथ में समतोला धरा कऽ। की जे समतोला मतारि के बड़ चिकन लगै है, चुसिते पोट बुढ़िया ऊपरी चलि जा नहि तऽ वही पर उजरा मिठैया रहै या रंग बिरंग के गीत। हाँ, एगो बात गै, गोदना गीत कते आदमी सुनने छै से कहै ता हाथ घुमा इनाम गोदना दे गोदा दे ना दुनिया दा देबो झुमा इनाम। देखिया, गोदना वाली के यदि झुमको दऽ देबै ना तऽ बड़ सस्ता गोदना गोदि देत, बुझलियै? जिंदगी भर के सवाल है। बैठा ना भैया, बैठा ना। गए गए हमर भैंसुर के पीच देने छल ई सब। हाँ भैया, जान जाय पर बचन न जाय, कुछो भऽ जाय अपन शान से रहू। देखी, एहि गोदना वाली वाला गीत ने गोदना वाली कथी कहने रहे, जते गोरा वीडियो देखने होबे तऽ गोदना वाली हम ही रही। आ हम अपन जे देखै छियै गाछी वृक्षी ने सिरकी तानि तानि कऽ बैठैत गोदना वाली के ताहि पर रील्स सबमे बहुते वायरल भेल रहे। हे गे सिरकी के महला में रहै छी गे सुनरी, हथाबा के हुनर से करै छी हम गुजरी। तिरकी के महला में रहै छी गे सुनरी, हथाबा के हुनर से करै छी हम गुजरी। कोइ देब बिहाना के कोटाना लो भैये जात सैया तोहार। कोइ देब बिहाना के कोटाना लो भैये जात सैया तोहार। आ गोदाना दे गोदा दे नटिया दा देबो पाया इनाम। गोदाना दे गोदा दे नटिया दा देबो पाया इनाम। सुनने छलिया ना? हाँ, सुनऽ पड़ै है। आइया साँझ ने हमरा सबके वही चैनल पर होली गीत भेलैया। होलियो गीत जमे गोरे गोरा के सुनैबो, बुझलै? बड़ चिकन है। जाके कते सुनने होब आ नहि होब सुनने, तऽ Arun Vijaya official YouTube channel search करब आ ओहि पर होली के गीत है। अखन तऽ समय है, परिक्रमा आइए उठलैया। हाँ, बाढ़ पर अथी पबनैतिन सब छलैया, भक्तिनी सब। तऽ हमर होली के गीत छलैया से एके लाइन गाबि दै छी। कहै छलै कथी? अलंका फेरो अथिन राम भई राजा धरो माता जानकी। लंका फेरो अथिन राम भई राजा धरो माता जानकी। लंका फेरो अथिन राम लंका हो, लंका फेरो अथिन राम, लंका फेरो अथिन राम भाई राजा धरो माता जानकी। सुनलही ना? पूरा गीत जाकर सुनी है यूट्यूब पर। या कथी कहै छै दीदी के? बतियाते बतियाते मन करैया भरो राति ठाढ़ भऽ कऽ बतियाइत रही। आँय, लेकिन कही हमर भैंसुर साहब कहलकै या कथी जे चलू एके दिन के लागी नहिरा, तऽ एके दिन के लागी एलियौ। हाँ गए गए गांव सब रहे है, गांव 10टा 20टा सब रंग के गांव है, लेकिन आदमी एके रंग के रहे है दीदी। गए सब तर चुगलिया ही भेटता है, झगड़ौनी भेटता है, जमे झगड़ा लगैता सब गांव में। गए हमर जे बियाह भेल तऽ सबके गाँव बड़ चिकन है, बड़ चिकन है। आ बियाह भऽ कऽ एली तऽ हमर साँय रहै एतबे टाके बनबीरा, बुझले? आ ओकरा बुद्धि गए दौड़ कऽ अबै तऽ हमरा कहै कथी गे कलकतिया वाली, गए हमरा लोक कहैया जे रे हगना, रे हगना, तोहर घर वाली बड्ड सुन्दर हो। तऽ हम कहलियै जा तऽ सुन्दर छी तऽ कहत नहि। तऽ कहैया जे यै बाजी, जे तोरा बेटा होतौ तऽ पूरे गौआ समाज तोरा मानदान करतौ। दीदी गै, कथी कथी नहि कैली हँ। हम कहलियै कथी शुरूमे आइया, एहन मजाक नहि करू, बेटा बेटी केकरो हाथमे नहि हुई। आ यदि बेटा भइए जाय तऽ गौआ समाज तऽ इहे कहतै ने, उआ देखी, उआ देखी, हगना के बेटा पदना एली। वएह ने कहतै। गए मरकी वाला जिद पर अड़ल रहि गेल है। हम देवता पितर जमे के गोहरेली सरधुआ के कहबी है जे कर्म हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं। जे कर्म में रहे है से होई। वही साल ने सरधुआ के हमरा बेटी भ गेलो। आ बेटी जे भेलो दीदी, बनगठवा जतै सुनलकै ततै सब फर्र सनी उड़ि गेलै, बौर गेलै। आब कही अकेले मौगी कहिए, मौगी चाहे तऽ घर के स्वर्ग बना दे है, आ मौगिया चाहे तऽ घर के नर्क बना दे। ई देहिया में एते गुण हो दीदी जे बेटी के 20 बरस से पोसि पालि के नमहर कैली या कोनो मौगी मर्दाबा कहि दियो जे कलकतिया वाली बेटी के देखलिया फला ठमन बतियाइत नहि, ओहन शिक्षा नहि देने छियै। आइ काल्हि देखै छियै जे हर ठेल कऽ कोदारि पारि कऽ गरीब दुखिया यह चाहै है जे हमर बेटा बेटी पढ़ि लिए, कोनो काम धाम करे दिल्ली बम्बई जा कऽ। लेकिन पढ़बा ला पठेबे कतऽ तऽ मधुबनी पठेबे, कतऽ कहै हे दरभंगा पठेबे, जे कॉलेज नहि हमर बेटा बेटी पढ़ैया। लेकिन बेटा बेटी के पढ़ाई कम आ मोबाइल में लभ लभेरिया वाला बात करैत फुर्सत नहीं होत। बुझलाई? अगर जिंदगी भर से पोस पाल के प्यार दुलार से बेटी के पोस के नमहर बनो, ओ प्यार बिसरि जत आ कोनो आवारा छौड़ा जे मोबाइल ने कहि देत हाय स्वीट हार्ट, ले मतार बाप के बिसरि जाइ है आ स्वीट हार्ट तऽ उड़ि कऽ हट पर चलि जाइ है। है कि नहीं है? हम कहै छी यदि भाइगो जाइ है तऽ कोनो बात नहि दीदी। सबसँ पहिलका बात है जे गांव समाज सबके घिना दै है। वीडियो बनैतौ रील्स पर, रील्स पर वीडियो बनैतौ, कथी कहतौ? कथी हेलो गे माय, आइ छड़ा पर मुद्दा कयने छी, तोही कहले बालू जे भागि जो तऽ भागि जो, तऽ भागि गेली। आब तो कैला एकरा कहै छी, ई नहि लऽ कऽ भागल है, हमही लऽ कऽ भागल छी। वीडियो बना दी। हम ओहन ओहन बेटी सबके, ओहन ओहन बेटा सबके आइ महाशिवरात्रि के उपलक्ष्य में आयल छी अपने सबके गाँव में सलेमपुर में, तऽ 10 अंगुरी जोड़ि कऽ बेटी सबके प्रणाम करै छियै। गे बेटी सब, एहन करम नहि करै जाइ जो जैसा बाप मतारि के मूड़ी नीचा भऽ जाय। तऽ तोरा सबके लागी एक लाइन इहो गीत, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी माई के इज्जत बुरा देलही। देख बौआ सब, जाबत काल तक बाप मतार के तिजोरी लूटि कऽ भागल रहबे ने, ताबत काल तक 5 स्टार होटल में बर्गर पिज्जा खियैतौ, बर्फ खुअैतौ, कुल्फी खुअैतौ, आ ढौआ जखने सठि जतौ तऽ ठोंठ पकड़तौ आ भेज देतौ नहिरा कऽ, जो बाप मतार से लऽ कऽ या। छाड़ा सबके तो दोख कथी के देबही दीदी? गई गई वो तऽ बाप के होटल ने खाइत रहैए, तेलो नून के दाम नहि बुझल रहैए, ओकर कोन गलती? आइ काल्हि माछ के पम्ही लै है तऽ लभ वाला बेमारी भऽ जाइ है, बुझले? तऽ ताहि दुआरे 4 दिन के जिंदगी तो सब तऽ खाय पिए छै, आराम करै छै, लेकिन बाप मतार के देखी।